हेलो फेर नमस्कार, हम दलदीप और अहाँ सब स्वागत कर छी यूट्यूब चैनल पर। हौराई के दिन बहुत सुंदर संगीत लगा आबि गेल छी मैथिली में। हौराई के गीत जे बहुत गर्दा मैटर अछि और अहाँ सब जरूर, हमरा आशा उम्मीद अछि जरूर अहाँ सब कमेंट करबे टा करबै और अहाँ सब जरूर गीत के कमेंट करबे टा करब। और अहाँ सब के लेल हम एतेक मेहनत कर रहल छी, यानी कि रोज रोज वीडियो बना रहल छी और अहाँ सबके सपोर्ट कर रहल छी। और थोड़ा अहूँ सब सपोर्ट करियौ और भाई के सपोर्ट करियौ, लाइक करियौ, कमेंट करियौ। चलू मैटर सुनाबै से पहिले जे भाई सब बना बना कमेंट करियौ, लाइक करियौ, सपोर्ट करियौ। भाई सबके नाम लऽ रहल छी, एहि प्रकार नाम अछि और अहूँ सब जरूर कमेंट करबे टा करब और अहूँ सबके नाम हम नेक्स्ट वीडियो में लेब। और चलू नाम लऽ रहल छी, नाम अहाँके एहि प्रकार अछि जेकि फर्स्ट में छोटू पासवान यानी रंगदार छोटू भाईजी नाम से ओ लिखने छथि। और धन्यवाद दै छी रंगदार छोटू के जे बहुत नीक कमेंट करैया और सपोर्ट करैया। और एहिके बाद अहाँके अछि बिहार वाला मैथिली से, बिहार वाला मैथिली म्यूजिक से अछि भाईजी लिखने छथि बहुत सुपर इंदर भाईजी, thank you, love you. और धन्यवाद दै छी मैथिली बिहार वाला मैथिली चैनल के जे बहुत बढ़िया कमेंट करके लिखिए सपोर्ट करैया। और चले के बाद अहाँके अछि नीतीश मधेपुरिया म्यूजिक से भाईजी लिखने छथि सुपर। और धन्यवाद दै छी नीतीश मधेपुरिया म्यूजिक से जे बढ़िया सपोर्ट करैया, लाइक करैया और भाई के दिल से धन्यवाद कर रहल छी जे सपोर्ट करैया। और चलो एहिके बाद अहाँके अछि सुमित प्रेमी, भाईजी लिखने छथि नाइस। और धन्यवाद कर रहल छी सुमित प्रेमी के जे सपोर्ट करैया और नाइस लिख के भेजैया और दिल से धन्यवाद। और अहूँ सब कमेंट करू, अहूँ सबके नाम लेब हम और उम्मीद करब जे अहूँ सबके नाम लेब। और एहिके बाद अहाँके अछि नया रिकॉर्डिंग स्टूडियो, भाईजी लिखने छथि सुपर सॉन्ग लिखते हो इंदर भाईजी। और धन्यवाद दै छियै नया रिकॉर्डिंग स्टूडियो के जे सुपर सॉन्ग लिख के भेजैया और बहुत अच्छा धन्यवाद दऽ रहल छी। और नया रिकॉर्डिंग स्टूडियो में अहाँ सब जरूर जेबे टा करब, कियाकि दिल्ली में म्यूजिक अछि नया रिकॉर्डिंग स्टूडियो भाईजी के और बहुत बढ़िया ओ गाना बनाबैया। और चलो जकर नाम अगर छूटि गेल तऽ और फ्रेंड के हम दिल से धन्यवाद कर रहल छी और हम उम्मीद करब जे अहूँ सबके नाम नेक्स्ट वीडियो में हम लेब और धन्यवाद दऽ रहल छी। और चलो मेरा सर, मेरा सर पहले जे म्यूजिक बता रहल छी बहुत बढ़िया म्यूजिक अछि, चिंटू पांडे के म्यूजिक अछि अहाँके जे बहुत थोड़ा पुराना गाना अछि। जींस छोड़ पेड़ हौसला भार न तलो भला चार हो जाइए। और ये गाना अछि और ये गाना पर हम बहुत बहुत मस्त मैटर बैठने छी जेकि बिहार वाला मैटर है, जहाँ सब पोस्टर देखने हेबै बिहार वाला मैटर अछि। और कुछ गाना के थोड़ा हम कहानी बता रहल छी जेकि कहानी गाना के प्रकार है, यानी कि अहाँ सब नाच गान में हर जगह यानी कि लड़की जखनते आबै छै तऽ जेना बिहार उठै छै तेना बिहार यानी कि उठऽ लगै छै, बस हाला गोला शोर गोल हुअ लगै छै। तऽ वएह तर्ज पर हम कुछ अपना मैटर तैयार करने छी अहाँ सबके लेल और जो गीत के अहाँ सब लाइक करब। और चलू मैटर सुना रहल छी एहि प्रकार अहाँके, अगर ई गीत केओ के चाहे तऽ अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी। चलू मैटर पर आइए, देखिए इस तरह का मुखड़ा है, बहुत अच्छा है, आप लोग जरूर लाइक कीजिएगा। जब से नाच अइले छौड़ी डीजे पर त भीतर से गजहर बनल रे, दो बार है। जब से नाच अइले छौड़ी डीजे पर त भीतर से गजहर बनल रे, कि छौड़ी धीरे धीरे लहंगा उठेलकै त पूरा बिहार उठल रे, कि छौड़ी धीरे धीरे घघरी उठेलकै त पूरा बिहार उठल रे। जरूर लाइक कीजिएगा, फिर आपको सुना रहा हूँ। जब से नाच अइले छौड़ी डीजे पर त भीतर से गजहर बनल रे, जब से नाच अइले छौड़ी डीजे पर त भीतर से गजहर बनल रे, कि छौड़ी धीरे धीरे लहंगा उठेलकै त पूरा बिहार उठल रे, पत्थर की धीरे धीरे घघरी उठेलकै त पूरा बिहार उठल रे। और तोरा पूरा उम्मीद है कि अहाँ सबके बहुत नीक लागल हैत और जो अहाँ सब कमेंट केने हेबै, लाइक केने हेबै, जरूर भाई सब अहाँ सब लाइक करबे टा करब, कियाकि एकदम नया मैटर है, बिहार वाला मैटर है और बहुत नीक मैटर है। और अहाँ सब गीत केओ के चाही तऽ सम्पर्क कऽ सकै छी, बहुत बढ़िया गीत अछि। और अहाँ सबके गीत हम पूरा फुल भी अगर आगा भी अंतरा बहुत मस्त बैठल छै। और चलू अहाँ सबके इएह कहब कि जे कोनो भी सॉन्ग लिखाबैके लेल अहाँ सब सम्पर्क कऽ सकै छी। और अभी नया नया सॉन्ग सब अभी चलि रहल छै मार्केट में, ओहि तरह के सॉन्ग लिखा सकै छी जेकि गर्दा गर्दा मैटर हॉट सॉन्ग कोनो भी सॉन्ग लिखा सकै छी, अहाँ सम्पर्क कऽ सकै छी। और भी ज़्यादातर मार्केट में अभी होली के और सरस्वती पूजा के गीत अभी जा रहल छै और अहाँ सब फटाफट गाउ और देर नहीं करू, कियाकि बहुत नजदीक आबि रहल छै। और रेगुलर गाउ, कोनो भी गीत गाबै छी रेगुलर गाउ। और फुल वीडियो अहाँ सब देखै छी, दिल से धन्यवाद करै छी और फ्रेंड के धन्यवाद, लव यू। और थोड़ा छोट भाइके अहाँ सब एनाहिते आशीर्वाद बढ़ाबैत जइयौ आओर लाइक करू, कमेंट करू आओर मनोबल अहाँ सब हमरा दैत रहू। आओर धन्यवाद, लव you.